नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम स्टेट 2025 परीक्षाके तहत किछु महाकाव्य अनलहुँ हेँ आओर ओ कए सर्गमे जे विभाजित छै से। तऽ सबसँ पहिले हम कहि दी जे महाकाव्य ककरा कहल जाइ छै। जे 8सँ ज्यादा छै ओकरा महाकाव्य कहल जाइ छै, आ जो 8सँ कम सर्गमे विभाजित हेतै तऽ ओकरा जे छै से खण्डकाव्य कहल जेतै। अहाँ सब जे छै से सुनू आ एकरा जो नीक लागै तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ देबै, ठीक छै। तऽ मिथिला भाषा रामायण ई के लिखने छथिन तऽ सबके बुझल हैत, ई प्रसिद्ध छियै, चन्दा झा लिखने छथिन। कीचकवध तंत्रनाथ झा लिखने छथिन, जे 9 सर्गमे विभाजित छै। कृष्ण चरित्र महाकाव्य छियै जे 12 सर्गमे विभाजित छै, ई सेहो तंत्रनाथ झा लिखने छथिन। अम्ब चरित्र सीताराम झा लिखने छथिन, जे 15 सर्गमे विभाजित छै। सीतायन महाकाव्य छियै जेकि 49 सर्गमे विभाजित छै। एकावली परिणय महाकाव्य छै जेकि 15 सर्गमे विभाजित छै। तऽ अहाँ सब जे छै से एतेक ताबत प्रैक्टिस करू, काल्हि लऽ कऽ हम फेर उपस्थित हैब। तैयारीके जोर शोरसँ दियौ।